हम न जननी कि इतना तू नेक बार हो, अनेक बार हो, तू त लाखों करोड़ों में एक बार हो, तू त लाखों करोड़ों में एक बार हो। हाय हाय, नीक से तैयार हम भऽ गेली। गेदाय गेदाय। ओ दीदी, की बात छै ये कनिया, आइ तऽ चांद के जैसा एकदम बिल्कुल लागि रहली हन। बाते किछु एहन छै तऽ कोना नहि लगिए। अच्छा, आइ की बात छै, आइ अलग ही ढंग से तैयार देखो। अरे वाह। अरे बात ई छै ना कि हिनकर दियोर परदेश से घरे आबि रहल छथिन। अच्छा, ढोरबा बाबू आबै छथिन? हाँ। गेदाय गेदाय, त्या तऽ एते खुश अहाँ नजर आबि रहली हन, एहि तरह जे छै सज धज के एकदम। अरे हमर राजा जी एते तऽ हम खुश कोना नहि होबै? हिनकर तऽ हरदम साथे में रहै छथि, आँय, तऽ अपने मने मने गजै छथिन, लेकिन सही बात। हमर राजा जी, हमर सैया जी तऽ कतेक दिन के बाद परदेश आबि रहल छथि। अरे वाह। आँय? तें चलते तऽ सज धज के जे छै एकदम ए अब ज्यादा लाज हमरा लगा तऽ दी। लागैया कि हमर देवर जी जे एथिन आ ई चांद सनक मुखड़ा देखते तऽ कहीं अंगने में नहि भटाक सन गिर जाए। कनिया, ये कनिया। हाँ बाबूजी। हैया लिया कोबी। कोबी? हाँ। बाबूजी, अते कोबी किया लौलखिन? हाँ, एहि दुआरे कोबी अनलियै हन, हमर बेटा नंदन से आबि रहल छै। तऽ बेटा दुआरे बाबूजी कोबिये लौलखिन? हाँ। कोबी ने, कोबू कोबी के ने एकदम तरुआ सब एकदम करकर लगते खाय में, आ कते दिन पर आबै छै तऽ देबै कि नहि बना के से कहू। ये कोबिये के कनिया। तरुआ बना देबै, कोबिये के सब्जियो बना देबै। क्या रंग के वेराइटी बनतै कि नहि बनतै? चुप रहो। कक्का। हाँ। कोबी जे लेलखिन से मुर्गा मांस सब लऽ अयथिन ने, ओते दिन पर बेटा परदेश से आबि रहल हन। अच्छा, ओहो सब खेतै, ओ कोन भारी गप छै? ओ तऽ केहन सादा सादी खेना होथिन से के देखऽ गेलै। जब हिनकर बेटा घरे आबै छथि तऽ हम अपना हाथ से बना के देबै ने हुनका, मीट रे, मच्छी रे, कोबी रे, साग रे, सब चीज बना के खुएबै। की ये दीदी? सही बात कनिया, सबटा चीज बना के खियाइए। हम अहाँके मना करै छी नहि दै लए खाय लए। लेकिन एगो बात छै, सब गोटे तऽ ओते इंतजार करै छियै, आँय, अते देर से इंतजार करै छी, तैयारी कर रहल छी, लेकिन हमरा तऽ लगे हा अते देर भऽ गेलै कि अखन तक कहाँ रहि गेलखिन, नहि रहि गेलखिन से नहि जानि। अते दिन के बाद हमर घर वाला आबै छथिन, ताहि दुआरे कहलियै तरुआ तरुआ तरि दै छियै, आ तरुआ उरुआ खिया पिया कऽ तकर बाद होतै तऽ रहितै कऽ मीट मुर्गा आनि देबै तऽ अपन खैथिन। आब घरे आबै छथिन तऽ रङ्ग बिरङ्गके तऽ खयबे करथिन। आ देखै छी ने, जब तक अयतै अयतै तब तक सब कुछ बना कऽ तैयार करि देबै, सब कुछ कते नीक लगतै। हे भगवान, अपना हाथसँ अपन राजाजीके बना कऽ खुएबै, के तैया के तैया खा कऽ तऽ कहथिन आ हा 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 नाम लेथिन, कियाकि बाहर परदेशमे थोड़ी ने एहन गाँव घर जकाँ मिलै है खाय पियै ला कुछ भी। आँय, ओतऽ तऽ जेहने मिलल तेहने खैल ना, कुछो फरमाइशी खाना ना कुछो। हाँ, दोसर के देतै बना कऽ? जते घर पर सेवा सत्कार होइ छै तते बाहरमे होइ है के? ये भौजी, देख ले यार, भौजी तऽ तरुआ दाइ। छै। दाइ, अच्छा, नीके रहू, नीके रहू। आहा। खुशी में। अरे वो बात नहीं छै भौजी, पता है हम जेनाहिते सुनले हमर भैया लंदन से आ रहले, तेनाहिते हम चलेली भैया से भेंट करेला। वएह तऽ सैया जी के नाम सुनते मात्र रहल नहीं गेलै खिलरिया अच्छा के। अच्छा, हमर सैया जी रहती तऽ अहाँ एतऽ की करबै? हम ही भैया बना लेतियै अरे और की होते। आँय? ककरो से बोल लेते एक दिन भैया तऽ मुँह फुला लेबै अहाँ। लेकिन दाई देखियौ ने बहुते देर भऽ गेल, अहाँके भैया अखन तक नहि एलखिन। अरे आबिते होते भैया, सबर करू भौजी। गोर लागै छै भैया। हे भगवान। ओ, की कहलियै अपने? गेदा गेदा की बजे है, एकोटा बात नहीं समझ में आवे। हा के मुंह कान कते झड़ गेलै। जाओ। अरे ई कोन भाषा बजै छै? बैठू अपने। अहाँके भैया जे बजैया अहाँके एकोटा बात समझ में आबैया? हम तऽ किछो नहि समझै छियै, अहाँ समझै छियै? कहला हाँ, अपन भाषा में बाजू ना, अपन भाषा में। ये दाई हाँ ये भौजी, बहुत बड़का दिक्कत भऽ गेलै। ए तो कुछ समझे में नहीं आवे कथी कहै है। कथी कहै नहि कहै समझे में नहीं आवे, हम केना की करबै? ए भौजी कथी छै? हाँ हमरा की पता, सास से पूछू ना जाना से पूछू। ए भैया ई कथी छै? पूरा काला भऽ गेलै। बाबूजी अहाँके की बाजै छी? बाबूजी के गोर नहि लगल। कहैत होतै बाय बाय। भाषा ने बुझै छै कन्या की बाजै छी। अरे बाबूजी वएह लऽ कऽ तऽ तखन से हमसब परेशान छी। एना में केना की करबै हम? यह आँय एकर हिनकर एकोटा भाषा नहि बुझल हमरा अबै है, हम की करू? केना के कथी दिया? अरे ई कथी तुम पुछली कथी अहाँ एना कऽ देलकै, कुछो पते नहि चलै छै की बोलै छै रे बोलै छै। हे भगवान, एलखिन एते दिन के बाद फिर एक से नया नया आफत लऽ कऽ एलखिन। हँ आ मुँह कान होलिया कते काला भऽ गेलै ये, आ किया भऽ गेलै एते काला? ओहिले से जे गेल छलखिन तऽ सांवला छलखिन ने अहींके रंग पर। हाँ तऽ एते काला दुनू भाई बहन के शकल तऽ एके रंग छलै। एते काला केना भऽ गेलखिन? की जाने गेलियै। ई मुँह एते काला केना भऽ गेल? की अपना भाषा में बाज? हम बुझि गेलियै, केसर। केसर? केसर देखली नहि, केसर केसर मंगै छथि। है तऽ दियौ ने भैया के खाय। अच्छा केसर ले ले। तखन से बोल तू ना जे हम केसर खायब। हाँ ओ तऽ खाय में नीक लग छै, मीठ मीठ। जल्दी से नीक केसर लेके आइए ना। हैया केसर, बहुत दिन के बाद तऽ अहाँके केसरे पसंद आयल, कोई बात नहीं, ई लिए केसर। अरे केसर। टमाटर। कनिया तरुआ सब बनेले से खियाइयौ ने। धोयो धोयो। की आ, ई लिअ। तरुआ। यो कच्चा टमाटर किया खायब? ई ले तरुआ, ई ले तरुआ। हाथी ई तरुआ। हाँ। अरे ई ले तरुआ, आ ई ले, ई ले, आ तरु तरु तरुआ। खा भऽ गेलै। इएह कहै छलखिन हँ, बुझलियै? तरुआ बुझा हिनका मन पड़ल छै ताहि दुआरे। कथी कहै छी अहाँ यौ बाबूजी? वाटर वाटर मांगे छै, वाटर। हमरा बाबूजी एते हिनकर भाषा नहि बुझाबै छै, इएह बुझथुन कऽ। तऽ की करबै? तऽ की करबै, की करबै, केना के हिनकर भाषा के हमरा पता लगतै? की हम करू, की हम करू? अरे वाह! हाँ बाबूजी, एम्हर आबू ने। की भेल कनी? कहलियन, हाँ, अपना सब तऽ हिनकर भाषा नहि बुझै छथिन। नहि। लेकिन बाबूजी जे पढ़ल लिखल, ओ तऽ बुझतै ना। उ केना ने बुझतै? पढ़ल लिखल तऽ तुरंत पकड़ि लेतै बात। तऽ अपना गाँव में बनुकबा तऽ बहुत पढ़ल है, वकील छथि वो। हँ, सही कहलू कनी। तऽ ओकरे बजा के लाउथ ना। ठीक छै, हम जाइ छी, आब बजेने आबै छी। जल्दी बजा के लाउथ। ठीक छै, जा रहल छी। अते टा के केस केना बढ़ा लेलियै? गे मैं गे, ये अल्लू है या? अरे अल्लू छै, ला ना भुजिया कऽ लै छियै। अरे अरे अहाँ के बहिन नहि पऽ दैया बा, केहन बात करै छी? अहाँके सामने केना पड़तै? केहन बात बोलै छी अहाँ? फेक अपने कहते, देखियौ, ई आलू हमरा दऽ दिअ, भुजिया बनेबै। के पतै छी के? केकरा सामने पतै? लाज नहि होइया अहाँ? लाजो बेच कऽ खा गेली जाकऽ बाहर में। ये बा छी, केहन आदमी देखियौ तऽ। ये भाई दाइ हैं। हमर हमर बेटा की बाजै छै सब बुझते नहि छै भाषा। आयो, हम आबि गेलियै ने, सब सब भाषा। या बनुकबा बौआ, वकील साहेब। हाँ हाँ, तऽ पढ़ल लिखल छियै ना? चौरा पट्टी वाली। देखियौ ने कनि, ओ भैया अहाँके एलखिन हँ ना, से हिनकर भाषे बदलि गेल छै। की बजै छै की नहि, हमरा कुछ समझ में नहि आबै छै। कुछो बजतै ने तऽ हम बता देब ने, अहाँ घबराइ के हाँ, तऽ पुछियौ। ढोरबा भैया, कनि नीक से बाजक तऽ। भौजी, क्वार्टर मांगि रहल यऽ। क्वार्टर? हाँ, मतलब दारू के बोतल। बाबूजी! अरे बा, दारू मांगे छन। दारू मांगै छै गो? अरे जाउ तो लाइव के जाउ तो, तखन से दारू वाला चिचिया छै तऽ मुँह। ठीक छै, हम जाइ छी कनिया, जा रहल छी। आ सेहा भाषा अहाँ कहै छलियै हम नहि बुझै छियै, एक मिनट में बता देलिन कि कथी चाही एकरा। गे दैया, गे और दैया। कुछो, और कुछो? पुछियो ने, कथी कथी खाना आ पीना? ढोरबा भैया, आ ढोरबा भैया, और कुछो कुछो जे है से बाजत तऽ चौरापट्टी वाली भाभी नहि बुझै छै। चिंता नहीं कर, क्वार्टर लाबै ला गेल झुना लाल काका। आयो बौआ, नो क्वार्टर, एगो बात, इसमें केहन भऽ क्वार्टर। गेलखिन हमर घर वाला यौ? पहिले नहि पियै छलखिन हँ, दोसर जे पियै छलै ओकरा समझाबै छलखिन, अपने से मांगे छथिन क्वार्टर, दारू तारू। भौजी, बात ये ना छै, बाहर में गेला के बाद सब आदमी पीना स्टार्ट कऽ दै छै। बुझियौ, एहन जल्दी तऽ हम बाहर जाहू नहि दैतियै। आँय आँय, केहन भऽ गेलखिन बाबू? और की चाही, और की चाही? यौ, हमरा पर खिसियाइ छै मुँह कान, देखियौ ने कनि। ई कथी कहैया कि हमरा ठंडा लगैया, इनर पेन्हा दिया। इनर? हाँ। अरे Oh my seat, my seat, what is my my seat? Yeah, no, dinner, dinner. हैया अनलियै, कते चोरा के अनलियै। बिहार में तऽ बंद छै, सेहो में बेच चोरा से छिपा अपना के बेचै। अपना कुपात्र बेटा के कहू ने, 10 गो जात। अरे दोस्त मिला लिया लिया दारू। धरबा भाई। तखन से अरे लिया ना, अहाँ जे कहली तऽ आनि तऽ देलहुँ। अरे रुको भौजी, ई भाषा के जे है से डिक्शनरी में 148 नंबर पेज में उल्टेबै तऽ अपने पता चलि जेतै। नहि कहै है आइ यौ, अहाँ तऽ कहली कि क्वार्टर कहै तऽ क्वार्टरो नहि कहै है, नहि लै है तऽ कथी है? हमरा बुझायल जे है से क्वार्टरे मांगे छै, आब डिक्शनरी उल्टा के देखै छियै कथी कहि रहल है। दूर जाउ, अहूँ के ने बुझै अबैया, अहूँ के ने बुझै अबैया। आ कथी पढ़ाइ केली? केना के वकालत करै छी कोर्ट में जाके? या आँय, बंद करो अपन किताब, जाय से झूठो के भौजी, अहाँ नौटंकी। भौजी भौजी केने छी आँय? बुझबे नहि करे है के क्वार्टरो नहि देलकै तऽ कथी के मतलब नहि बुझलियै ने हुनकर भाषा हैं केना के वकालत करै छी अहाँ कोर्ट में के वकील बनल अहाँके भौजी पेज उल्टा उल्टा के देखैत रहै छियै पेज उल्टा उल्टा के तऽ जाउ पेज उल्टा के अहाँ अपने घर पर देखब जाउ जाउ ठीक है भौजी खराब। ई क्वार्टर दऽ दिअ ने हम ई पी लेब भऽ जाके फ्री में जाना याद है के बाबूजी की कहू अरे आब हम की की करबै करू नहीं करू हम तो परेशान छी अब हिनका से परेशान छी हम हम की करू बाबू अरे बाबूजी हँ की बाजू ने अहाँ भी एकेटा उपाय छन हँ अपना गांव में तो एक क्वायर छै ना पढ़ल लिखल ओ मास्टर साहब छै से हाँ चुनाव मास्टर साहब ई चरवाहा स्कूल वाला हाँ अरे मास्टर तो मास्टर छथिन ना जाके बजा के लासन जल्दी से ठीक छै हम ओकरे बजेने आबै हाँ छी जाउ हे भगवान ई मास्टर जरूर हिनकर भाषा समझथिन हाँ कियाकि मास्टर छथिन अरे भाषा कोनो रहे झुनालाल बाबू हाँ लेकिन हम सब भाषा के पढ़ाई केने छियै ना अपने सब भाषा के सर बुझि जाइ छै अरे केना नहि बुझबै ओनाहिते में मास्टरी के डिग्री हमरा मिलल छै केतना हमर बेटा बाजी से हम बुझते नहि छी अरे एल एल बी केने छियै हम अपने करू मास्टर जी मास्टर जी हाँ, हाँ। अरे हमरा रे पूछो हिनका देखियो ई कथी देखि ने कथी कहै छथि क्या बोल रहा है लड़का क्या वाटर वाटर एक मिनट हम अरे अपन तऽ हिनका पता नहि छन जब ओहिमे देखै छथिन अरे हर शब्द हर जगह नहीं रहे छै लिखल रहे छै ना जल्दी ताकत ना अब कोई बात नहीं चिंता नहीं करू अहाँ मास्टर साहब आबि गेलखिन मास्टर साहेब मास्टर साहेब लिखल छै हो भाई मास्टर साहेब हाँ मास्टर साहब आबि गेलखिन मास्टर साहब मास्टर जी जल्दी करियौ ना जल्दी अच्छा मास्टर समझ गेलिए समझ गेलिए समझ गेलिए आइ के मतलब भेलै बकरी के भेनाइ हाँ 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 नो भेनेरी नो भेनेरी वाटर वाटर क्या कहा लड़का वाटर टमाटर मांग रहा है अरे तखन से दऽ कऽ टमाटर भाई, खाइ भाई। अरे तखन से टमाटर दऽ कऽ खाइ गेल छियै नहि लै छथि टमाटर लेलियै सब चीज दै छै मास्टर साहब तब होने लै छै अरे बाप रे बाप तब तो समस्या है यो मास्टर जी ये देख- मास्टर जी हमरा तऽ लगे है कि इनको गेल छै की हाँ अरे हम एल एल बी केने छियै हेलल भी कह केने छै मतलब लटक लटक के मैट्रिक पास केने छियै ते दूर से चरवाहा स्कूल के मास्टर छथिन हमरा तऽ बुझाइ हिनका सबके चक्कर में हमर घर वाला मर जात हमरे किछ करऽ पड़त हमरे किछ करऽ पड़त की करू हमर घर वाला चुप रहू अहाँ। डिक्शनरी उल्टा की करू हम की ये भौजी कुछ सोचू ना हे भगवान कते बड़का मूर्ख छियै हम सही में लोग हमरा मूर्ख कहै है के दैया के दैया हमरा पहिले कोनो चीज होइ छलै तऽ गूगल महाराज से पूछै छलियै या हाँ, आइ के ने बिसरि गेलियै आइडिया किया नहि गूगले बाबा से पूछल जाय कि वाटर मिस कथी होइ छै हाँ अरे हाँ मिल गेल हमरा डिक्शनरी में मिल गेल मिल कथी गेल कथी मिल गेल अरे वाटर मतलब भेलै बाटी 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 दियौ बाटी मांगि रहल या ई चुप रहो तो हमरा गूगल से पूछ दो गूगल बाबा से पूछ दो चुप रहो थी हाँ अरे गूगल कुछ नहीं अरे बताया चुप रहो ना हम पढ़ाई केने छियै मास्टर अरे चुप रहो तू 2 मिनट शांत रहथिन गूगल बाबा वाटर मिस क्या होता है You would say पानी. पानी पानी ककर नानी मर गेलै कनिया अरे तोरी बहन, पानी अरे यही तो बात हम कहने वाले थे पानी होता है वाटर में अरे ये तो चुप पे रहो ये चुप पे रहो हट ये चरपा है चरपा हम चरपा है, हमर घर लगा जान चल जात ये दाई पानी लगायो भैया बुझलियै ने करै छी हम चरबा बुझि गेलियै वाटर मिस पानी होइ छै ना वाटर वाटर मिस पानी होइ छै ना वाटर वाटर ना ये ना हाय वाटर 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 आ तो लिए ना पानी दे ना कहना कि पानी गे दैया गे दैया अरे साला ये बात तो हम पढ़बे नहीं किए से वाटर मतलब पानी होता है हाँ हिनका मास्टर के बना देलकन बुझिए के बना देलकन अरे की कहै छी कनिया जा भागू भाग जा जा रहल छी वाटर बुझा हमरे दबाइ के भगा देलक वाटर मास्टर बने हा हेड मास्टर आ वाटर के मतलब पते नहीं छै कि पानी होइ छै वाटर। बुझ हाँ? वाटर वाटर अपन गांव के भाषा भूल गेल छी वाटर वाटर केने छियै हाँ? अगर नहीं हम गूगल बाबा के मदद लीती तऽ हम अहाँ के केना के पानि देती केना अहाँ जान बचाइत एटी बोल भाई सी बोल दे सी जी बाबूजी हिनकर मुंह बंद करो तो बंद करो तो हम कपार फोड़ लेब अपने हम अरे भैया अपन भाषा बोला है ना What is what is he Langan? दाइ, लगा के घर में बंद language करो। what was घर में बंद करो। लंगन लगा जा। भाषा लगे जा बड़का लंदन से आयल ह लंदन से आयल ह के गदैया गदैया कह तो आय बुझियो सब्सक्राइबर बाबू, केहन केहन लीला भेलै हमरा घरमे। आँय, वाटर वाटर करते रह गेलै, हमसब टमाटर टमाटर करते रह गेलियै। ताहि दुआरे कहै, घरमे एक ने एक कोइ पढ़ल होनाइ बहुत जरूरी है। सबके सब मूर्खे रहते ना तऽ अहिना वाटर वाटर करत, कोइ ककरो जान चिन्ह लेतै आ ककरो पते नहि रहतै कि वाटरके मतलब पानी होइ छै।